बौआ तोरा नहि घर छोड़ऽ के चाही। सुन ना, देखू बेटा बेटी में कोई फर्क नहीं छी। हाँ। आ ओहो अखन के समय में बेटा छियो तो हमी, बेटी छियो तो हमी ने तोहर। हाँ, तोरा हम केना ई बीच मझधार में छोड़ दियो? जीता जिंदगी में हमरा से छोड़ल पार गे लगतै? बौआ, आ से पाहुन नहि ने बुझै छथिन। नहीं की बुझै छी तऽ करियै? बुझा दहो। हमरा तऽ किछो नहि फुरा दैया। ई समधी आबि कऽ बेठुल्ला नहि तऽ ढिठा गड़ नहि एकदम डाडा गाड़ि देलकै। लेकिन कुछ ने कुछ तऽ जे छै से दिमाग लगबैए पड़तै। कते दिना जे छै से एना रहतै? आइ भेलै 2 दिन 4 दिन अयलै, बेटीके भेट घाट करिके चलि जेतै, लेकिन बाते नहि समझि रहल छै। लेकिन कहै छी अपना पुतहु कनिया। हाँ कनिया एने सुनू तऽ कने एगो बात। की कनिया, हम एगो बात कहै छियै, ई नहि कहबै जे हमर साउस की कहि रहल छै, मनमे तकलीफ नहि करबै। कहत ने हलुआ जरि जेतै, बाबू लए कनि हलुआ बनाउ। हाँ, बाबू लए हलुआ बना दियौ, कचौड़ी बना दियौ, आ तरुआ तरकारी सेहो बना बना छानि छानि कऽ दियौ खाइ लए। कहियो तऽ आँखि नहि देखलक रहए। ऐं ये, सबके समधि सौराबै छै, सबके पुतोहके बाप आबै छै तऽ 2 दिन 1 दिन भेट घाट करिके चलि गेलै। आँय, अहाँके बाप 1 महीना 1.5 महीना होइ लए जाइ छै जे अड्डा गाड़ि देलक हन बेठुल्ला नहि, से एको दिन लाज शरम होइ छै? हँ? कथी के लाज? हँ, हमर माय नहि छै, हमरा भाय नहि छै, एकेटा हम छियै, तऽ बेटा चाहे बेटी हमही भेलियै ने माय अपना बापके लेल। तऽ एना छै तऽ एक काम करू ने, नहि हेतै तऽ 6 महीना जे छै से अहीं चलि जाउ ओतऽ। हम बापके किया जाउ बढ़िआँ नैहरामे सँ बैसऽ? छनुआ छानि छानि कऽ देबै खाइ हम लए। नैहरामे बैसऽ किया जाउ? अपना बाप के एतऽ रखबै सब दिन ला। सुनू, एतऽ नहि रहतै, भरि गाँव के लोक हमरा रास्ता मे सब कहिया ये ललमुनिया की कारण से जे छै से अहाँके पुतोह के बाप एतऽ छै। तऽ कहिता समझा के, जँ सुनै छै गलत बात लोग तऽ ओकरा माथा मे तामस घुसै छै, आ उल्टा जवाब जे दऽ देथिन तऽ हिनको माथा हल्का भऽ जेतै आ ओकरो झटका लागि एगो के अहाँ जवाब देबै, दूगो के देबै, कते के अहाँ मुँह मे अहाँ जवाब दैत रहबै, ताला मारैत रहबै? सीधा कहथुन कि ओकरा नहि बहु छै, ने ओकरा बेटा छै, ने दोसर धिया पुता छै, एकेटा हमर पुतोह छै जे ओकर बेटी छै, तऽ वएह ने देखलक। ई गे बौआ, खाइ ला भेलौ? हाँ, दियन छोक बाबू, पैर हाथ धोला ना, तू दवाइयो नहीं खेलू भोरे से? नहि, दवाइयो नहि खेलियो। आ कहलियो की समझिए बाबू? ने, सुनू बाबू आ भैया, बहुत भऽ गेल अहाँके 1.5 महीना से बाबू आ दाई के तेल मालिश, बहुत बात भऽ गेल। एना सुनती कथी हमर बाबू बीमार छी? किछु ना कहथुन बीमार किछु जे कह के छी हमरा कह। कहलियन की समझी, इलाज बारी करे के छन तऽ एते दिन भेल, थोड़े दिन बेटी के बिदागरी काका लऽ जाथिन आँय, आ ओते जाकऽ तेल मालिश करथिन, छनुआ बनुआ हलुआ बना बना के देतनि खाइ लए। जे अकेले गिरथाइन बनल रहता है तऽ अकेले गिरथाइन बनल कम से कम लोक के ताना से तऽ हम अथी है। समझी ताना किछु से। भेलैया की? किछु नहि भेलै, ई तऽ बेठुल्ला छथिन, बेथुथुर छथिन। हे, का दै छियै? नहि होइ छनि एने एको बाबू रत्ती। आँय? एक रत्ती हानि होइ छनि, हमरा आँय ने बाप के किछु समझी? नहि कहिया से कहि दै छियै। बेटी लग नहि एलखिन, भेट घाट कऽ कऽ चलि जेतनि, हिनका अपना नहि राजकाट छै, एना नहि छै। राजकाट छी तऽ कोनो कऽ के लिअ वाला नहि छी। एना करथिन। अगर एते रहै के छै ने तऽ ई अपना गांव के टोटल संपत्ति जे छै से हमरा बेटा के नाम से लिख देथिन। अखने? हाँ, अखने? ओहिके बाद एतऽ आबि कऽ ढीठ बना कऽ खैथिन। अखने लिख देतै ताकि हमरा हमरा अथी बाप के हमरा दशा हुअ लागे। हाँ, नहि दशा। कहै छी। आ खबरदार अगर हानि नहि हेतनि तऽ ई ढीठ गड़ा कऽ रहथिन पैतता समधि तैने। एमे की भेलै? कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है? अरे तोहर ससुर के देखी, आ एक रति लाज शरम नहि होइ छै। अरे सब 1.5 महीना भऽ गेलै, जन्ने जाइ छी तन्ने सब हमरा कहैया कि दूर दूर जाइए। की भेल अहाँके समझी एतऽ यऽ? शांत रह बाबूजी। मैया गे मैया। कहलियै कि ओहि बीचमे तऽ तबियत खराब छलै तऽ कहलियै 2-4 दिन रहि जेतै, तबियत तऽ एखनो लेकिन 1.5 खराब महीना अछि। भऽ गेलै तऽ जादे दिन जे है ने यहाँ पर रहै से ठीक नहि होइ। आब चलि जाउ ने घर। भारी लागल लागल अहू के। नहि, नहि, मन तऽ हमरा एखनो खराब अहूँ के अछि, भारी ठीक लागल कहाँ लागल? भेल हँ? चुपचाप रहने तऽ मुँह फुला देबो चुपचाप सीधे। रह। कथी के हमरा धर्मशाला बाप- है? हमरा बाप के हाँ? कोनो देखऽ वाला नहि छै। धर्मशाला है कि भाई जे उठ के चला एता पर चलिया? हम सुनू ने, 6 महीना आओर रहबै। नहि, बहुत भऽ गेलै। अहाँ बोरिया बिस्तर होटल लिअ, छियै। चलि जाउ। अखन तऽ एक मन तऽ देखै छियै कनिगो के घर है, तीनू प्राणी केना रहै छी, आ ओहो में अहाँके एडजस्ट करे पड़े है। मन अखन बड खराब बाबू, अछि, अखन तो नहि कोई बाजब। बात नोता पर इलाज रे करा ले। बौआ, कहलियै ना तो कि जा। जे ओतुका संपत्ति तो जा लिख ना। दियौ आ वही मुँह बेच कऽ से घर द्वार बना लै छै, तकर बाद रह हम सब मुँह दिन। धो तऽ से ना तू। कहै छै कनि एक गिलास हॉर्लिक्स जे छै ने हाँ। सेहो बना दिअ। हॉर्लिक्स नहि कहि देलियै हन। हॉर्ली उर्ली नहि हेतनि, चुपचाप जे छै से रास्ता धरथिन, अपना चलि जाथिन। जा, हम आबै सही छियै सही बाबूजी, अगर सही कहि नहि रहल है, जेथिन माँ, तऽ- निकलि जाउ। कनिको अगर कोनो गत्तर में लाज शरम होय तऽ चलि जाउ एतऽ से, जाउ। लाज शरम एहिमे के लाज चोरी शरम छिनल के अपन कोन केने बात छी जे छै? लाज होतै? हैं? बेटी अहाँ होतै। तऽ हमर बेटा जकाँ छी ने। है, तऽ हैं, बेटी के जमाए दूरा पर बेटे केते होइ रहतै? छै जमाए ने। के दूरा पर रहतै? की बहस करै छौ? जा ना, मुंह धो ना, हम खाना नहि होइ छै। ससुर भऽ के लते बेटी के दूरा पर देखते ना। बेटी बेटी जमाए की करे नहि खबरदार, करे। अहाँ जे छै से सीता बाइक कतऽ ओकर रहतै? बेटी ककरो नौकर छी जे कहै छी जे सात पुरखा के ओकरा चुपचाप राति रखा कऽ देलियै के हन। खाय ला दैत रहतै, नौकर छी। हमरा आबै से रे। पहिले बुढ़वा के बोरिया बिस्तर लऽ के भगा दही। नहि कहै। बौआ, हम आबै छौ दूरा पर से, लेकिन तू अपना ससुर के बेइज्जत नहि करबी, नहि अथी करबी तऽ लोक रास्ता नहि चलऽ बेइज्जत दैया। नहि गई। हमरा आबे से पहिले एकरा झोरा बोरा लऽ के बुढ़वा के भेज दियौ हाँ, तू। यहाँ के भूल यऽ। देखा दै छै बोरा के घर पर जाकऽ केहन होइ छै से। सुनऽ सुनत बड़ी मुँह चुप केने जाइ छथिन, बुझलखिन? पैसा जे लेलखिन से बिसरि गेलखिन से कहत। पैसा लेलियै बिसरि कहीं जइयै? ब्याज पर पाइ लेने छी, कोनो ओना नहि अहाँ देने छी हमरा पाइ। तऽ ब्याज पर पाइ लेने हाँ। छियनि तऽ हमरा घरमे सब प्राणी मरि जेबै तहन पैसा लऽ कऽ देथिन से पहिले ब्याज कहत ने। वाला पैसा ओना नहि आँय? मांगल जाइ है। अच्छा, केना मांगल जाइ छै? हमरा ब्याज नहि- वाला पाइ अपने हम देले जायब अहाँके। सुनऽ तऽ, हमरा नहि चाही ब्याज तियाज, अपने झपने हम ओते नहि बुझै छियै। हमरा जेहा पैसा लेने छै, 10,000 रुपया लेने छथिन कि ने, हमरा उएह लऽ कऽ दऽ दू, हमरा काम अछि। हमरा सबके मोन खराब अछि। हँ, हमरा बेटाके फॉर्म भरैके यऽ। नहि, नहि, ज्ञान नहि रहतै। देखै छियै, बजै छै दुनिया के जे हमरा पैसा नहि दै छी तऽ बेटाके नहि पढ़ायब हम। ज्ञान नहि रहतै तऽ आँय? बैल के दुहबै? अच्छा। आँय? बैल के दुहू कि भैंसी के दुहू कि एनो गाय के भेलै। दुहू, जाय के दुहू, हमरा पैसा चाही, पैसा। हम किछु पैसा नहि चाही, जानै छी। पैसा चाही। अखन कहाँ देलहुँ बुझलियै? पैसा? जहाँ आँय? से दिया लऽ कऽ घर बेचू, घरारी बेचू, अपने घर आप के बेचू, बेचू, घरारी बेचू, धोती कुर्ता बजै के- झाड़ि कऽ बड़ की? नीक चलै में बड़ नीक लगैया, पैसा दै में माया लगैया, दया अखनी लगैया। अहाँ जे चलै छियै ना सिंगार पेटार किया कऽ के, चलब? हम आँय? अपन कमाई, अपन कमाई के लऽ चलै छियै हम तऽ लेने अहाँ छी कहलक हम अहाँके। भटकल घुरै छी तऽ पाइ दियौ, पाइ अहाँके दियौ। लेने छी, किया भटकल घुरब? हमर आँय? धार नहि छी तब ने धार भटकै नहि छी तऽ देब ने, समय पर हमर ने धार देब। नहि छी ने, आँय? सिंगार पाइ हेतै पेटार देब छी, अहाँके। अपन कमाई, अहाँके अपन कमाई, अहाँ अपन बहुत कमाई। औकात नहि हैत जे देबै लगा सिंगार पेटार करै। लाउ, लाज लाउ, शरम नहि लाउ। होइया। हमरा कहला शरम नहि होइया। हमरा सिंगार चुप पेटार रहू। पर जायब तऽ मुँह कान के फाड़ि देब, मुँह कान के फाड़ि बुझलियै? देब। लाज पैसा कहाँ कनि केना मांगि सकै छी, ब्याज किया पर लेने नहि छी। मांगब? किया नहि मांगब? ब्याज हमर पर लेने छी, पैसा ओना नहि लेने छी। चाही, पैसा अहाँके हँ, नाना ब्याज के जोड़ि के नहि हैत जे हमर पैसा नहि देब, हम बुझलियै? देब, हम लेकिन एना मुखिया, करब तऽ नहि। सरपंच सबके आइ जाइ छियै बजबै लए साँझमे, एना सब बजब ओतय तऽ अपन हम अपन पाइ नहि काज देब। कऽ कऽ। अहाँके दिन अछि तऽ ने बुझि देब। लिअ। करेजा पर चढ़ि कऽ ओ, पैसा लऽ करेजा लेब, पर चढ़ि कऽ बुझलियै? पैसा आराम लै छी। मशीन जकाँ फाड़ा ओ, लगाबऽ, तुरते पैसा अहाँके लऽ कऽ छोड़ि दऽ देत। देबै। के हमरा हमरा जे सुखले राख मारबै राख ने, अहाँके जी घीच लेब। हमरा ओना जे करबै से। सुन, सुखले हम छाउर दऽ कऽ खींच लेब, सब बुझि लियौ, जी पर बेसी छाउर अथी देबै, करै। सटाक देबै, खींच लेब। बेसी लव की लव बुझाइया की अहाँके? बुझाइया? शर्मा सब हैं? भगवा कतौ एना के कहला कम तऽ पाइ छै। दऽ देतै? किया नहि देबै? बेज्जत करा से पाइ दऽ के देतै? बेज्जत किया नहि करब? हैं? बेज्जती? बड़ लाज होइया तऽ बड़ किया नहि लाज होइया, बड़ शरम लाज होइया। होइया तऽ आब तऽ किया बेज्जत नहि कऽ देलियै। बुझलियै ने? बड़ आब शरम अहाँके होइया, देब किया अपना नहि हिसाब, करब? जहिया होत तहिया के देब। अहाँके आ बेसी हमरा लव लव नहि करू। अहाँके जाउ। नाना जे होत से देत पैसा लगा। मुँह केहन लगै है कुत्ता बिलाइ सन के, आ झाड़ि झाड़ि कऽ बजैया। लाइबर में केओ नहि जानलकै आ दाइबर में भरि गाम में लोक जानै छै। पैसा दै में अभी शरम लागै छै, नहि देतै। आरा मशीन जकाँ फाड़ऽ लगबै आ तुरते पैसा देतै। अरे मंगल छै। हाँ कालू। एक बात बता, तू हमरा जिए देबे कि नहि जिए देबे? ई तऽ हम कहाँ तोरा मारि रहल छियौ, प्राण लऽ रहल छियौ। मारि नहि रहल छी, तू तऽ एहन करै छी ने कि बुझी हमरा घरमे रोज झगड़ा होइ है। की भेलै? कथी लए हमरा चक्करमे झगड़ा होइयो? तोरे चक्करमे होइ है। एक बात बता, तू अपना ससुरके जते दिनसँ रखने छी आ हमर घरवाली आब मारि कऽ रहल है कि हम अपनो बाबूके बोलायब हियाँ रखब, तोरा उचित लगे हो ई बात? रे हम तऽ परेशान भऽ गेल छियै, की कहू, हमर ससुरो थेथर भऽ गेलै, दिन राति बेइज्जती करै छियै लेकिन हिले के परेशान नाम भऽ गेल छी तऽ पठा दी ने, एना जे गाँव घर के अरे सब केतबो खराब भऽ कहै रहल है। छियै, दोसर कर कुटुम्ब रहिते तऽ भागि गेल रहिते, आ पता नहि कथी है नहि है, यहाँ पर एकदम नेंगरी गाड़ि के बैठल है का। नेंगरी गाड़ि के बैठल है। तबियत उबियत खराब छलै तऽ हम शुरू में समझेलियै हम अपना बहू के कि वएह तबियत हमहूँ खराब कहलियै हेतै जे हुआ तबियत कोई खराब नहि हेतै, है इलाज तऽ इलाज बारी करबै भऽ लागल गेलै। के लेकिन 2 दिन 4 दिन तब 5 तऽ दिन ठीक 10 भऽ दिन गेलै भऽ तबियत गेलै। खराब ओकर। आ से जाय के नाम नहि लऽ रहल है, बुझी। लेकिन देखी, ई तू नीक बात नहि है, जेना तऽ ई खेनाइयो पिनाइयो कम करवा दे, बुझली? लेकिन तू चिंता नहि कर, बुझली? कोनो ने कोनो दिमाग लगा के एकरा हम भगाबही पड़तै। हटा, वएह में लोक भला सब है, नहि हमरा तऽ हमरो दूसै है। बोझ पड़ि जायत। अरे ओकरा अपना नहि शर्म कि बेटी जमा के दूरा पर एते एते दिन रहतै? आँय? पता है नहीं। लोक बेटा पुतहु के दूरा पर रहबो करै है हाँ। आ बेटी जमा के घर पर एते दिन बैठ के खेतै? लाज शर्म बुढ़बा के नहि? दोसर आदमी रहितै तऽ मरि गेल रहितै जहर महर खा के। वएह पति ने। तऽ है कने पति तऽ एते बेइज्जती करै छै तैयो ने अथी हाँ करै। तऽ कनि जल्दी अथी करिए, हमहूँ कहबै घरवाली। हाँ लवने भाभी। हाँ यौ। हाँ, कुशल छियै? हाँ ठीक छै बौआ, की बात? अरे बात की रहतै, अहाँके जे देखै छियै घरके स्थिति, जे समधिके घर पर छियै बैसेने, हमरो परिवार कहि रहल छै आइके युगमे कि हमहूँ अपना बाबूके आनब। आब ई बताउ, ठीक बात छै? की कहूँ, हमर हैं? समझी तऽ बेठुल्ला छै, थुथुर छै, नहि समझै छथिन। केतनो कहै छियै बाते नहि मानै छै। हमर पुतहुओ की कहै छै जे हमरा माय नहि छै, नहि हमरा भाय छै, नहि दोसर बहिन छै, हम अकेले छियै तऽ हमर बाप कतऽ लेकिन जेतै? देखे देखाउँस ई जे बात रूल खराब भऽ रहल हन, आब बताउ कि कते खराब बात भऽ रहल हन। कहलहुँ कि बौआ, हाँ। एना करू ने, एक दिन आबि कऽ नहि हेतै तऽ हमरा समधिके अगर चाहे रस्ते पेरा भेटत, चाहे कतौ चाहे दोकान आर पर भेटत तऽ कनि समझाइयो जे आब अपना गाँव जेबै कि एते दिना बेटी ओहिठाम रहबै। कहैत कहैत बौआ हम आरिज भऽ गेलहुँ, नाकोके दम हमरा निकालने यऽ। ओ हमरा कहला अहाँ सब तऽ बढ़ेने छियै मोन, दै छियै बढ़िआँ चीज खाइ लए, तैर के बघारि के सब कुछ, ओकरा जाइके मन करतै? ओ यानी अहाँ आर तक खबर भऽ रहल छै? खबर सौंसे के है गाँवके ने, बात भऽ रहल छै ई जे सौंसे धीरे फल्लाँके गुलगुल- समझी छै एतै। हे तोरी के कहलियै ठीक हँ। छै, जाउ, हम अब हम जाइ ठीक छियै, छै, तकर जा बाद कऽ ओकरा समझाउ, हम ओकरा तेरह निकालू बच्चा घरसँ। पुतहु तऽ के हमरो आओर काल्हि गंजन जाइ करबै तभी। बेटी के हम बोझ भऽ गेल छियै। सुनत सुनत। हँ। कथी के बोझ भऽ गेलखिन? की भेलनि? अथी हैत। दिन घटल अछि तेँ एहिठाम पड़ल छी। अगर भगवान हमरो दिन नीक देने रहितै तऽ हम अपना घरपर रहितहुँ ने। की भेलनि से तबियत नहि ठीक भेलनि ने? तबियत ठीक नहि भेल हँ। अच्छा। हँ, कहली जाइ छी, बेटी बजा लेलक जे बाबूजी एहिठाम आबि जाउ, सेवा बर्दाश्त करैमे तऽ दबाइ दारू। बेटा नहि छनि, बजा लेलकनि तऽ नीक बात कि ने, जे एतऽ नीक ठीक नहि भऽ नहि जेथिन तहन हमर जइहथि। हमर जमाए आ समधिनी, हँ, ई दुनू देखऽ नहि चाहैए। होइ छै कखन चलि जाय। सब दिन जे छै से घरमे जे छै से कटवा कटौज होइ छै हमरा जायके लेल हिनका दुआरे। हँ, जा हम कतऽ जायब? ई कतऽ जेथिन? आइ बेटा रहितन तहन ने बेटा सब कुछ करितन, आ बेटा तऽ हिनका छनि नहि। कहै छथिन तहन तऽ की कहै छै, 2 बेटिए ने महीना सब भऽ कुछ गेल करतै। जाउ, आइयो झगड़ा भेलैया। देखियौ, 2 महीना बेटियो कहै छनि जाय लए? नहि, बेटी नहि कहै। तऽ नहि कहै छनि तऽ रहत। हुनका सबके कहला से की हेतै से कहत पहिले। केना आँय? रहू, केना रहू? दबाइ बीरो सब कुछ करा देतन आ रहत, रहथिन नहि तऽ ओतऽ के करतन हिनका से कहत। कोइ करे वाला छनि घरमे जे नहि, करतन? कोइ नहि। तऽ तब जायब तऽ अपने से हाथ पैर झरकायब, भूखले तऽ नहि रहब। ओएह ने, तऽ हिनका उमर छनि आब हाथ पैर झरकाबै वाला, जे हाथ पैर झरका कऽ खेथिन? ओ हाथ पैर झरकि जेतनि तऽ ओहो एगो जपाले भऽ जेतनि से कहत पहिले। तऽ कोइ देखतनि से कहत पहिले। आब की करबै, चलि जेबै, नहि रहबै एहिठाम आब। डेली बेटी जमाए लड़तै, आँय, तऽ ई नीक बात छै? नहि सुनत ने मंगला बौआ, हमरा भेंट होइ छथिन कि नहि? बुढ़िया के तऽ नहि कहबै, बुढ़िया कहूँ लड़त झगड़त, देखबै कथी केहन छै से। हँ, तऽ मंगला लेकिन के मंगला बौआ भेंट हेतै कि नहि, तहन हम हमरा कहबै जे जमाए यौ के बौआ, जेहने अपन बाप तेहने अहाँके ससुरो भेलै, ओहिमे अपना बाप में ससुर में कोनो अंतर भेलै से पहिले बुझियौ से जे से जे अपने बुझि जाय बाप तखन ने, छियै। से बुझि जाय आँय? तखन ने। नहि बुझै छै ने, जमाइयो 1 लाख बेचत कलाक। आ देखियौ, बाबूजी, ओहो बेइज्जत हँ केलखिन हँ। बाबूजी, आब तऽ पढ़ल लिखल एते दिन लोक भऽ भेलै। कऽ एतबे बुझै छथिन तऽ ई छै जे माय जे सिखाबैत पढ़ाबैत हेतै ने, हँ। ताहि दुआरे ओ ओना बजै छनि। नहि बजतनि, ओ नीक लोक छै। बुझा बुझा देबै कऽ हमसभ। हँ, बुझा कऽ बुझलखिन? कहब। समझ ले, भौजिए के बताए पड़तै। भौजी छी, की हाल चाल? ठीक छै। बाप रे, ठीक कहै छी तऽ नीक लगे है, लेकिन ई जे हमरा जिंदगी पर अथी भऽ रहल है से नहि बुझै छियै। ओ कोन ठनका खस पड़ल अहाँ पर? ठनका, ठनका तऽ बुझियौ तऽ बड़का खसि पड़लै हँ। के मरि गेलै? के मरि गेलै? आइये अहाँके जे बाप एतऽ रहै है तऽ एते एते दिन किया रखै छियै? अहाँ कमा के खुअबै छियै? कमा के खुबै नहि छियै, उ हमरा टेंशन हमरा आ, बढ़े ई है। सब हमरा घर वाला के माथ माथ चढ़ै छी चढ़ेने। अहाँके अहीं सब देखाव कान से भरने रहै छियै। अहींके देखाव से हमरो घर वाली आब कहे हम अपना बाप के आनब। हाँ, तऽ आन लिअ ने। ई कहियौ ने कि अहाँके औकादे नहीं है राखऽ के। ओ काज वाला बात नहीं है, ई गांव घर में खराबी है, एते एते दिन कहीं रखल के हन अपना है बाप जकरा के। देखऽ वाला नहीं रहै छै ओकर बेटी नहीं देखतै? हाँ, आब अहाँके ससुर शौक से चलि एतै तऽ ओ अलग देखे बात वाला छै। छलियै तऽ हम मानै छी कि तबियत खराब छलै तऽ 4-5 दिन 1 सप्ताह रखलियै, आब तऽ ओकर तबियत ठीक भऽ गेलै बुढ़वा के। हमरा भाई नहीं है, बहिन नहीं है, हमर माय मरि गेल छै तऽ ओतऽ देखऽ वाला कोई नहीं छै, तऽ हम एतऽ नहीं है बेटी दामाद बेटा बेटी नहीं होइ अथी। तऽ मतलब पुतोह जकरा बेटी माय नहि, बाप पुतोह नहि होइ बहु छै। नहि है उ नहि रहै है, बेटिए लग रहै है। बेटा पुतोह नहीं होइ छै। हम कहलियै अहाँ समझबो करबै, अहाँ तऽ आ, उल्टे कथी समझू? करै कथी छी। समझू? लूर सिखबै छी? हम बच्चा छी? आ देखियौ, एना अगर बिलाई लऽ के रहब घुमै छी? तऽ फेर जे ने से हो जायत। आ, अहाँके की घर वाला कहले? मिलल रहै। की कहले? मार झाड़ू से ए? हम काची दे, झट हमरा झट लग ज्यादा बेटा अथी नहि चलि करू, जाउ। बुझलियै कि नहि? की कहले? की कहले? चल निकल। अरे बा। निकल, लूर सिखाबै लै हमरा। सेहो देखाबै छी हमर बाप तऽ लऽ हिनका के आबै भारी। छी लोक सबके, तब बताबै छी अहाँके, बुझलियै? लोक सब अतै तऽ किदोनी हमर कऽ अहाँ लेतै। घर वाला के जे दाबि के रखै छी से नहि चलत। हमरो घर वाला अलगे के दाब छी। के भगाना तऽ हम करियकबे, हम खापरे से चैन फोड़ देबो। सरद हमर बाप रहिए, हम खुअबै छी आ सब करै जे टीस मारे। की मलबा? हाँ बोरा अरे काका, बाप की हाल समाचार है? हमर तऽ हाल चाल ठीक है, तू अपन कहाँ सुनाब। रहै छह नेता कोट कुर्ता धोती पहन के? हमरा बुझाय से- मुखिया सरपंच में खड़ा हुआ आब की की पंचवर्षी में होबे खड़ा। ओ कहे के मतलब रहलै, काल्हि माय रह मिलल बुझलह हमर में? हाँ, हुनका समझेलियै बुढ़बा के जे रखने छह के तऽ आ क्या महीना से से ई बात ठीक नहि होइ छै। हमरो परिवारके मालूम भेलै, हमरो परिवार कहै छै जे हमरो बाबूके आनि दिअ, एते राखब। आब ई बताब कि रूल तऽ खराब भऽ रहल है। की कहै छह, उहे टेंशन से तऽ हम परेशान भेल छी। ओनी करका भेटल रहै ओहि दिना, तऽ करका कहैत रहै कि हमर कनिया कहै कि हम अपना बाबू के एतऽ राखब। आब बताब कि आँय? धीरे धीरे ई फैल रहल है ई ने, बेमारी फैल रहल है, सब देखले देखै है, सिखले सिखै है। तऽ ई तऽ ठीक नहि की भेलै। कहै छह, थेथर भऽ गेलियै। दिन राति बेइज्जती करै छियै बुढ़बा के, कहै छै चलि जाइ ला, चलि जाइ ला, तैयो नहि जाइ है। आइ हो अपना नहि ओकरा शर्म होइ कि बेटी जमाए के दूरा पर एते एते दिन रहतै। मतलब कहै छै आँय? जाय ला, लेकिन जाय नहि है ने। जाइ नहि है, थेथर है। बात है कि नीक नीक खाना नहि तऽ मिले है, जे जे मन से जे खाए है, हलुआ खाए है, नहि, पूरी आब खाए। बहुत भऽ गेलै, बहुत भऽ गेलै, बहुत बर्दाश्त कऽ लेलियै, लेकिन आब नहि छोड़बै। आब एकरा जेना हेतै तेना घर से ठोट पकड़ि के हमरा भगाबी कोनो पड़तै। उपाय लगाबऽ, कोनो हाँ, रास्ता निकालऽ, तभिए नहि तऽ हेतै। धीरे धीरे गाँव में ई फैल जेतै। उहे आ ने सबके बाप आबि के रहै लगतै बेटी ओतऽ। उहे ने ठीक कहै बात छी, नहि ई होतै। सब तऽ गाँव के रिलेशन के बिगाड़ि देतै, रूले खराब खराब कऽ भऽ देतै जेतै। बुढ़बा के। बुझलह? अच्छा ठीक है, कर हम एकर जोगाड़ लगबै छियै बुढ़बा के। जाइ छियै, भेंट हेतै तकर। भेंट तऽ भइए गेलखिन। सुनाउ तऽ, हिनके खोजै छलियै, बुझलखिन? की बात? बात की रहतै से कहत आ बात छै तहन ने टोकलियै ने पहिलैये कैला ओन्हर ओन्हर घूमऽ की लगलखिन बोलू नागिन ने जकाँ। भरि गांव तऽ रास्ता रे चलै छै एने टोकने ओने टोकने जल्दी बोलू हम केना टोकनाइ जल्दी रास्ता चलै छै आदमीए के लोक टोकै छै जानवर के थोड़ी अच्छा टोकै जल्दी छै बताओ से कहत पहिले काम से जा रहल छलहुँ काम से हमहूँ कामे से जाइ छियै लेकिन मिल गेलखिन तऽ कहि दै छियै की बात? कहलियै ने जे ई जे समधि जे रहै छनि आ समधिके जे एना भगाबै छथिन से बेटा तऽ नहि छै आइ बेटा रहितै तऽ हिनका दरवाजा पर कथी लए बैठल रहितनि से कहत पहिले आ हुनका तबियत खराब छै तहन दवाइ बीरो करा देथुन बढ़िआँसँ आ ठीक भऽ जेथिन तखन विदा कऽ दिहथिन आब ई चुगलैया के आँय? पता चलि गेलै आब तऽ आओर पहिले पूरा कहत। बिरनी बान भऽ जेतै भरि गाँव सुनू सुना तो उमर महावे के फुसुर फुसुर करै हम छथिन से हमरा कहल करत कहलहुँ जे हँ। ज्यादा हमदर्दी देखबै छियै अच्छा। जे समधी के किला भगबै छै ज्यादा अहाँके तकलीफ होइया हँ। एक काम करू ने समधी के हमरा समधी के अहाँ तऽ अपना घर में थोड़ा हम दिन राखू अपना ने। घर में किया रखिए बेटा के दहेज दऽ के बियाह केलखिन ई सब कुछ रखलखिन ई आ रखिए के बुढ़वा के घर में हम तखन दुआरे- बुझलखिन जे ओकरा एहि दुआरे बेटा नहि अहाँके छै दर्द जकरा होइया भाय ने। हेतै तकरा से बियाह करब जे बुढ़वा लबर आबि कऽ सट नहि बैठत। कीतै लबर सट हैं? की तऽ तू छह तोरा ज्यादा से छै, बेसी हम लबर छियै, लबर आँय? करै एलखिन। लबर लबर सब करब नहि, के लबर किया लबर जे छै से समधी के बात कहै छै? समधी बैठल छौ ओकरा तऽ खपरी सब चानि ठोकि देबै अहाँ की कऽ लेबै हमरा? खपरी सब चानि तोड़बिही तऽ पूरा गाँव समाज चुगलैया तै ने, लबर लबर चुगलैया तऽ तू छह। बाबू गोर लागै छी खूब खुश रह। ठीक छी अच्छा की हाल चाल बढ़िआँ बढ़िआँ तबियत खराब ठीक भेल नहि ओते तऽ नहि ठीक भेला एखनो जे छै आ से बेटी बीमार। जमाए केहन है बेटी जमाए ठीके छै कि हँ, बड़ सेवा बर्दाश्त करैया हम हँ दुनू प्राणी हमेशा किएक नहि लागल। करत हँ एक बात बताबू मानि लिअ तबियत खराब छल तऽ एलियै हँ। बेटी जमाए लग हँ आ तऽ की तबियत करतै? खराब मिला जुला के देखै छी ठीके है तऽ एते एते दिन जे रहै छियै जे अहाँके नीक लगैया हम बुझै छी खराब लगैत होतै एना नहि बोलबाक चाही हमरा ई कनि सोचिके देखियौ बेटी जमाए लग लोक एते दिन रहै है आब देखियौ अहीँके देखाउ से हमरो कनिआँके जे है बुझियौ मिर्गी उठे है आब कहे हमहूँ बापके बोलायब हमहूँ रखब एते एते दिन नहि, नहि, एहिमे दिक्कत कथीके छै देखियौ दिक्कत हमरा सुना ने हमरा बेटा नहि अछि एकैटा बेटी हँ। कनियो मरि गेल छै घर पर करऽ वाला कोइ नहि अछि बीमार रहै छी आँय? आ बेटा दर्द दियादमे जमायमे कोइ नहि है? नहि, नहि, बेटा जमायमे फर्क कथी छै आँय? फर्क नहि कुछो छै लेकिन ई देखियौ अपना गाँव समाजमे की है जे बेटी जमाए लग रहै एते एते दिन तऽ बुझियौ एक तरहसँ बेटियो जमाएके बोझ हो जाइ है आ गौआँके तऽ बोझ होबे करै है नहि नहि तोरा घरमे नहि ने छियह तो हमरा सेवा नहि ने करै तऽ छह हम कहाँ कहै छी कि आँय? हमरा घरमे छी तऽ लेकिन फेर हम एहन एगो बात किया बजै छह ए। अरे सोच जकर खराब होइ छै ने सएह एहन बात बजै छै तोहर सबके सोच खराब भऽ गेल छह सोच नहि एकरा खराब है अहाँ ससुरमे आ बापमे फर्क नहि करऽ के चाही जेहन करबक भगवान तेहने फल देतह अहें लए कहै छी अहाँ जे हियाँ से हमरा चलि जेबै ने लए तऽ कहै अच्छा छह। रहत बुझलियै आ केना केना हम रहत हम हम रहै छी अपना बेटी लग हँ, जमाए रहू, लग रहू। आ करेज फटै छ तोरा आओर 4-5 महीना हम रहू रहबे करबै घरे पर जाके कहै छियै कहाँ कनिया कनिया कहाँ जाइ गेलै सब देखियौ ने कहै छी की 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 कहू ई सब की भऽ रहल है की भऽ रहल मतलब आँय बाबूके जे अहाँ रखने छियै एतऽ ई बताउ जे क्या महीना भऽ गेलै आइ हमर घरवाली जे है से तंग केने है कि हमहूँ बाबूके एते राखब तऽ नीक गप छै ने हिनका लग सार छनि हिनका लग सरो छनि हिनका लग की कहै छै साउस जिन्दा छनि तऽ टुनकीके आश्रम भेलै तऽ ओतऽसँ जे हिनकर ससुर चलेतनि तऽ हिनका माथ पर कहै छै जे खपरी झरकल फूटि जेतनि लेकिन हमरा नहि माय छी नहि बा अथी भाय छै आ नहि बहिन छै तऽ हम तऽ ओकरा लग सर्वंट छी अपना बापके हम राखि सकै छी हमरा कोनो लाज ई नहि छै बीमारी हमरा आ, सुनू सुनू कनिया छी कनिया ने कहू ने कनिया छी कथी ढकनी से अहाँ ढकल भैंसुर छी लकी हैं? मुँह में मुँह बाबा हमरा अंगना में बजे बना रहलन जे अहाँके तब बाप के कनिया बहुत रखले छी बदमाश हमर है भतार लोक ठीके कहै ई हमर बुझलियै? सास छथि ई हैं? हमर सास छथि बाप रे हमरा बाप। सास ई अबैया तऽ नचैया हमरा ऑर्केस्ट्रा ससुर मे, अबैया ठीके कहै भागा ना तऽ बान्हल से मारबो बोहक पोता कही के रे समझेबै लेल हेतै ई तऽ हम दोसरे जे बात पर चाह से मुंह उठा के चलत हमरा हैं? बाप के किया रखला छी बाप के किया एतऽ रखले रखने छी या हैं? अपने। हमर बाप ककरा चूल्ही में है करबा गलैया खेबै, ककरा हलवा हरिया खेबै, में है गलैया हैं? ककरा चूल्ही में है गलैया हैं? तोरा तरकारी में हगल रे बोहक पोता निकाल ओतऽ से निकाल न तऽ झाड़ से हम झाड़ देबौ कहि रहल छियौ झाड़ि देबै के ठीके कहै कि और बहुत बदमाश है ई गाँव में सौंसे लोग के बदमाश हो ई भागा न तऽ हम सारा दुनू दुआर करी, नाक अहिना करिया के बाल फेरा फेरी इज्जत उतारबौ तब तोरा सके नीक होतौ सारा दुए बाप रे बाप एतऽ कहीं नटिन भेलै हन की भेला हो बोरा बाप रे भैया बाप। नहि पूछो हो भाई बाप रे जुल्म भऽ गेलै ई जे है की है जे घंटी काका जे बेटी जे है एहि गाँवमे जे केने जे है अरे आ मंगला के बहू कहल बहू। बढ़िया से हाँ बाप लोग कहै छलै बहुत बदमाश है हम जे गेलियै समझाबै लए दिन एते बाप के किया तू रखने छह एतऽ एते दिन से हमरो घरवाली कहै कि हमहूँ अपना बाप के लऽ आयब आशीर्वाद तऽ देनही होता आशीर्वाद की आशीर्वाद झाड़ू तक उठा लेलक हमरा पर एते नटिन है उ हम तऽ भागली ओ। इज्जत बचा के कहुना ओहन अगर रहे दू चारि गो गाँव में तऽ बुझा गाँव खराब भऽ जेतै गाँव खराब की एक नंबर नटिन है इएह बात लऽ के हमहूँ परसू तरसू गेल रहियै हमरो गाड़ी बात देलक आ आइ मिलबो कयल रहए ओ घंटी बुढ़बा जे अपना बेटी ओतऽ है बेटी ओतऽ जे- ओकरा हम बढ़िआँ से कहलियै कहलियै समझि जेतै एना एना बात कहलियै कि एते एते दिन रहै छियै बेटी जमाए लग नीक लगै है ओ कहै हमरा बड़ नीक लगै है ओ बड़ नीक लगे आ एनामे देखियौ हमर घरवाली टेंशनमे अथी हमरा टेंशन दै है कहै हमहूँ बापके मंगायब हमरो तऽ जीना हराम के रहे हमरो घरवाली फेरा तऽ से है केना ई करब बीमारी जे हमरा सब एक समझ दूसरे में के नहि धरि जाइ आ सबके रहा घर में ये भेल जाइ है बाप रे बाप नाक में दम कऽ जा देलक देखै हमरा, छियै कोनो बुझलक? उपाय पूरा गांव घिना देलक पूरा गांव में बीमारी गंदगी फैला देलक ए कहाँ के लगे गेलो बुढ़वा घर से बाहर बाप रे बाप सब हमरा बाप के पाछू लागल छै ये कते बड़के बोझ भऽ गेल हमर बाप जे अहाँके एते बोझ पाइ की लगैया। पूरा बोझ भऽ गेलो पूरा गांव में घिने ने हो गाय के दाय गेलो बाहर सब हमरा लड़ैया सब केहन केहन हमरा बात कहि रहल या आब लगिया जीना हराम भऽ जाय तऽ खैनाइ मुश्किल कऽ देलक नहि, आब ककरो घर में चोरी हमर बाप कऽ लै छै आ से बात की नहि। ककरो भनसा घर में भीख हारि दै मंगा छै के बेटी भीख मंगा के उपाय नहि छौ जे तू ओतऽ रहतै शांत रह किया ना। ओतऽ रहै छौ हमरा पूरा तोरा माथा कहने के छलियै केस ना कि हमरा आबे से पहिले तू बुढ़वा के बोरिया बिस्तर लऽ के भगा देले आँय? गेलै हन नहि ये तऽ हमरा बाप के कोनो ओतऽ देखा वाला नहि छै तऽ कतऽ जेतै जत्ता जाओ ए, कहाँ गेलै बुढ़वा? बुढ़वा गेलो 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 कतऽ? नहि बोरिया जेतै बिस्तर लऽ के एतै रहतै तऽ भीख एतै मंगा रहतै। एतऽ किया रहतै एतऽ किया नहि रहतै नहि हम अगर बेटी नहि छियै। तऽ तेर तोरा जे छै बेटी तेर छियै। नतीजा कऽ देबो धचिया के बेटी आब समझलिही तेरा नतीजा आँय? कऽ दे एको जे देखी तऽ लोक सब दू सए तोरा नीक लगै है। लोक ककरो तोरा नीक लगै है। लोक सब दू सए तोरा नीक लगै है। दहिया नहि खतम नीक लगै लोक सब हमरा दू सए है जे आँय? है नहि नहि होइ छै ओकरा। पति तहाँ के शरम नहि होय बेटी जमा के दूरा पर एते देते दिन रहतै रे हैया ने भीख मांगा उपाय नहि छै तकर बाद झाटा कर छै बेटकुल्ला चुपचाप चलि जाउ यहाँ से जे कहि देली हन बाबू नहीं तऽ हम भूलि जायब कि अहाँ हमर ससुर छी तो कुछ नहीं बाजा तोरा बीमारी के दे छो पता हमरा दादा एकरा सब के कने मन छै पराठा बना दे ना ना ए, सुनऽ ना। घिउ में लगा के पराठा बना आ दी जे छै से पेटे में घाव कऽ देतै हिनका हाँ। सुनऽ पराठा बना दै छै आब न तो एहि घर में रहबा आ जहाँ हमरा बाप के इज्जत नहीं तो हमहूँ नहीं रहब हम नहीं रह, जो ओतने तोरा हम देबो कहै छै आटा के हलुआ बड़का बड़का तू खइहे जब तक जीबा तब तक हम देखबो तोरा ए त झोला केना ठुल्ला अथी दे समझी घिन ने के बाप देबै रे छी आटा गाड़ छै कहलियै जे ओ एहन संपत्ति नीक कतौ देथिन तऽ नहि से नहि। देखलियै हाय चुपचाप रह। हैं, चलो बाबू। बेटी कऽ के हमरा राखि देलहुँ अहाँ चलो ना सब तू बजै हैं? किया अच्छा छौ? पहिले बेइज्जती कऽ देलहुँ। नहीं, नहीं, तऽ कहियो जो नहि फेर करतौ। दोबारा भगवान नहि करे जे अहाँ सबके ओहन दोबारा दिन अगर देखा टकरा पड़े ना टपो। हम खोला देबै दोबारा कथी लए जाइ छै तू चल ना हम तू। चलि जायब असगरे चल असगर कतऽ जेबू चल तू चल भाग। बाप रे बा आइ बुझी हमर माथा एकदम हल्का भेलो मैं गई बौआ रे जब बौआ जब टेंशन दिमाग में हमरा हट घड़ी बनल जी छै नहीं माथा मुश्किल दुखाइ छै हमरा तऽ लगैया आब की हेतै ई जाय वाला नहि छौ लेकिन एगो बात कहियो की आब कनियो चलि गेलो रे जाय दही ना दू चारि दिन रहते अपने चलि एतै कते दिन रहते नैहरा में हम बुझै छियै ना झगड़ो कऽ के चलि जाइ छलै तऽ दू चारि दिन रहै छलै फेर चलि आबै छलै ठीक चलि एतै कहलियो कि जे जे खाना आर छौ जो खो हम आबै छौ बथान पर आब से तऽ हम देख लै चैन से खेबो आ भरि पेट खेबो पहिले तऽ कनिके